जिंदगीसँ जुड़ल अनेको समस्याके समाधानक क्रममे अपन टीवीके टीम पहुँच गेल अछि आइ जनकपुर गोपाल धर्मशालामे प्रत्येक साल दशैंमे लागयवला सस्ता बाजारके अवस्था जानऽके लेल। जे एतऽके सस्ता बाजारमे सामान सब एते भीड़ हर साल लगै छै, लेकिन सामान सब नामेके सस्ता बाजार छै कि वास्तवमे सामानो सब सस्ता भेट रहल छै आम आदमी सबके, तऽ सबके बारेमे आम आदमीके प्रतिक्रिया सब सेहो हमसब लेब आ बातचीत करब। आदरणीय दर्शक मित्र, तऽ जेना एखन अपने सब देख सकै छी, हमसब चलि आयल छी जनकपुरमे प्रत्येक साल लागऽवला सस्ता बाजार, दशैंमे लागऽवला सस्ता बाजारमे। एखन देख सकै छी दशैंके रंग चढ़ि रहल छै। जेना ई दशैंके तेसर दिन छै, दशहराके तेसर दिनमे एतऽ सस्ता बाजारमे सेहो आदमी सबके भीड़ देखल जा रहल अछि। आदमी सब सामान सब लऽ कऽ ज़्यादासँ ज़्यादा संख्यामे आदमी सब सामान लऽ कऽ जा रहल अछि। जेना अपने सब एहि साइड सेहो देख सकै छी आदमी सब कते सामान खरीद कऽ रहल छै। हुनका सबसँ आब हमसब पूछब जे केना की एतऽके मतलब सामानमे सुविधा मिलै छै कि नहि। राजू, अथी सामान केना के छै? सस्ता बाजार नामे के छै कि सस्ता है? कनी कनी सस्ता, मतलब सामान 2-4 रुपया पीस में फर्क पड़े। कार्टून लियो तो 50 रुपया 100 रुपया फर्क पड़े। कोनो में सस्ता है, कोनो में जेना केना कि नामे के सस्ता बाजार छै कि सामानो सस्ता छै? महंगे लगै छै। कहाँ मार्केट से कहाँ सस्ता है, महंगे लगै छै। के सस्ता है मात्र नहीं, सस्ता वस्ता कुछ नहीं, जेना होलसेल में तेने हुआ है। अथी काकी सस्ता छै सामान कि नामे के सस्ता बाजार छै? ए बहुत महंगा है। हाँ, सामान के रेट महंगे है। सामान है सस्ता, केना है सस्ता? देखियौ ओतऽसँ लबै छियै तऽ ओहिमे कनि कार्टूनमे लै है तऽ एक ढोआ सस्ता है, आ नहि लेतै कार्टूनमे तऽ सस्ता नहि है, खुदरामे नहि फायदा, से बात। सामानके सस्ता कहतै के बाप बाप ओते तऽ ओहि मठियानियोमे जेना जनकपुरमे ओहि साइडमे 100 मे ओते टाके दै छी। ओ अथी साबुन देतै से 200 मे, आ ई दही के 6 गो साबुन 250 मे, कोन फायदा भेलै? सस्ता एको गो न सस्ता कथू। केहन गुणस्तरीय केहन है सामान से, मतलब क्वालिटी केहन? क्वालिटी बढ़िया है, सामानो सस्ता छै। नामे के मतलब हल्का फल्का सस्ता मिले है, ओहिसँ बेसी आदमीके तऽ परेशानी उठाबऽ पड़े है। कोनो अथी नहि कहऽ पड़लै। आब जे कनिका आदमीके जे इच्छा होइ छै ने ताहि अनुसार सामान कीने है, सस्ता तऽ नहिए है कहऽ पड़लै। 10 रुपया नफा होइ छै ओहिमे तऽ आदमीके हरानिए लागि जाइ होतै। देखै छी कते भीड़ है। अब 4 वर्ष आदमी अभी कहलक सस्ता है, एगो सस्ता दै छै से गाय लेलक। केना कि सस्ता सामान सस्ता छै कि नामे के सस्ता? नामे के पूरा महंगे है भैया, 1 रुपया मात्र सस्ता है। साबुन में 1 रुपया और 83 पैसा फायदा है साबुन में। एगो साबुन चली ने तमे 83 पैसा। ई सरफ ले लिया हम 9 किलो सरफ, एगो बटा देलकै 600 में। ठीक से डेट तेट चेक के लिए कि नहीं? प्रोडक्शन एक्सपायरी सब सब ठीक नहीं? चेक कर लिए तो डेट है कि डेट नहीं पता है। तऽ जेना एखन अपने सब देखलियै जे हमसब जनकपुरके सस्ता बाजारमे चलि आयल छी। सस्ता बाजारमे देख रहल छी तऽ आदमी सबके तऽ भीड़ बहुत ज़्यादा छै, लेकिन लोक सब जे सामान लऽ कऽ आबि रहल छथिन हुनका सबसँ हमसब बातचीत केलहुँ हँ तऽ एहिसँ पता चलै छै जे हुनका सबके कहब छै जे सामान ना मतलब ज़्यादा सस्ता नहि छै। मतलब सस्ता कथी छै, आब हैरानियो भऽ जाइ छै कतेक आदमीके ज़्यादा सामान कहबै तऽ सस्तामे कुछ ज़्यादा अन्तर नहि पड़ि रहल छै। सस्ता नहि है जे कहै आदमी तते सस्ता नहि छै। अभी सस्ता आब 2 दिन 4 दिन के बादमे होतै ओ अलग बात है, अभी नहि छै। हाँ, अभी दोकानों में देखियो जाओ तो साबुन अहाँके 20 रुपये मिलत, अभी 20 रुपये मिल रहा है। दर्जन के कहे है 650 रुपया कहे, ओना है वह रेट। धन्यवाद। साथ ही सामान के की नाम के सस्ता बाजार छै कि सामानो छै? नहीं नहीं, सामान सब नाम मात्र है। अपने सब देख रहल छी जे एहि तरफ सेहो गोपाल धर्मशाला के प्रांगण में बाहर तरफसँ जे छै से बाहर अहाँके बहुत स्टॉल सब लागल अछि। आ एहि तरफ कपड़ा सबके, तकर बादमे सर्फ सबके, प्लास्टिक सबके स्टॉल सेहो एहि तरफ लागल अछि। आदरणीय दर्शकवृंद, तऽ जेना एखन अपने सब देख सकि रहल छी हमसब चलि आयल छी जनकपुरके सस्ता बाजारके भीतर वाला भागमे। एहिमे सेहो चारू भरसँ जे स्टॉल सब लागल अछि, आदमी सबके भीड़ सेहो बहुत ज़्यादा देखल जा रहल अछि। ओना सुनऽमे आयल अछि जे सामान लोक सबके प्रतिक्रिया ई अछि जे सामान ज़्यादा कुछ सस्ता नहि छै, लेकिन तैयो प्रत्येक सालके दशैंमे जे आदमी सब सस्ता बाजारमे आबऽके जे आदमीके एगो परंपरा रहि गेल छै से आदमी सब ओहि दृष्टिकोणसँ अगर देखल जाय तऽ आदमी सबके भी संख्यामे कमी नहि छै, भीड़ छैहे। आ जँ जँ दशैं बढ़त तँ एतऽ भीड़ सेहो बढ़िते जायत। दर्शकवृंद, जेना एखन अपने सब देख सकि रहल छी चारू भर अगरबत्ती सब, तकर बादमे सर्फ साबुन, इएह सब तऽ सस्ता बाजारके खासियत अछि जे ज़्यादातर एतऽ उएह सामान सब भेटै छै, ज़्यादा नजर आबि रहल अछि। सब आदमी अपन अपन सामान लेबऽमे व्यस्त अछि, तऽ किछु आदमी सब जे अछि से बातचीत सेहो कऽ रहल छथिन सामान सबके बारेमे। केना की छै भाई, सामान कते सस्ता छै? नामे के सस्ता बाजार छै कि सामानो सस्ता है? सामानो सस्ते है। हाँ ठीक छै, ठीके है, नहीं कोनो बात है। हमरा सबके लागे यानी कि ठीके है, दऽ रहल है भने कनि मनि डिस्काउंट छै, ओना 25%, कतौ कतौ 50% छै। नीक लागल, बड़ खुशी लागल, बहुत नीक, धन्यवाद। सर केना की अथी नामे के सस्ता बाजार छै कि सामानो कुछ सस्ता मिल रहल छै, आम आदमी के फायदा कते पहुंच रहल? नहीं जे डिस्काउंट लेकिन बड़ बढ़िया है, डिस्काउंट मिल रहा है, सामान में फायदा लगाए चीज़ है। महंगा है, एक किलो में फायदा नहीं, सामान सब 800 के रेट महंगा कर रहा है। केना की सर? जी सर महंगे है, वो अनुसार महंगे है। क्वालिटी सामान के छै के है? क्वालिटी तो अब सब हर किस्म के कंपनी निकालने छै कि हर किस्म के कंपनी अपन अपन मतलब चलाबै छै, तो ओहिमे महंगे बुझाइला हमरा सबके, बड़ घुमली है सब में महंगे बुझाइला। धन्यवाद। आदरणीय दर्शकवृंद, तो जेना एखन अपने सब देखलियै जनकपुर के सस्ता बाजार में आबि कऽ हमसब लोक सबसँ पूछताछ केलहुँ जे वास्तवमे एतऽ नामेके सस्ता बाजार छै कि सामानो सस्ता मिलै छै, तऽ हुनका सबके प्रतिक्रिया ज़्यादातर आदमीके प्रतिक्रिया इएह आयल जे वास्तवमे ई नामके सस्ता बाजार छै, कुछ ज़्यादा सस्ता छै नहि, कुछ प्रतिशत डिस्काउंट मिलै छै आदमीके, लेकिन ओहिसँ ज़्यादा आवाजाहीमे हैरानी भऽ जाइ छै लोकके। लेकिन ई सब देखलाके बावजूदो आदमीके भीड़ बहुत ज़्यादा देखल जा रहल छै। ताहिके कारण की छै तऽ ई सस्ता बाजारके जे परम्परा चलि आयल छै, प्रत्येक दशैंमे आदमीके सस्ता बाजारमे से आबिकऽ कुछ खरीदऽके जे एगो स्टाइल बनि गेल छै, ताहि स्टाइलके परम्परा के फॉलो करऽके लेल आदमी सब ज़्यादातर सस्ता बाजारमे आबि रहल छथिन आ सामान लऽ रहल छथिन। मुदा ज़्यादा उत्साहित आदमी नजर नहि आयल जे सामान कुछ खास जे कहबै से सस्ता कुछ ज़्यादा सस्ता छै नहि। एतबी कहैत कैमरा पर्सन अनिल झा के संग हम राजेश झा राज, अपन टीवी जनकपुर।